रहली रोपैत रहली धान, मने मने विचारैत रहली जाएब बाबा धाम। बोलो भैया राम राम, राम राम सीता राम। बाबा हो बेरा जय ओरिया देश में। खेलैत रहले कूदैत रहले रोपैत रहले धान, मने मने बीत जायब बाबा धाम। बोल भैया राम राम। चलि सकै छी। ओ भैया कहाँ जाइ छाबा बेटा? गेल लियो बाजार। याबा कनका सुस्ता ला बड़ी कस के जोर लगबै छ, बूढ़ पुरान भेला। याबा याबा कनका सुस्ता ला कते दिन फोफा लेल हवे कि नै? फोफा न लै लियो, जैसे साँझ भे गेली तब कहलियै चलि जाइ। आब आब बैठा कनी सुस्ता ला। ए तोरा सब छौरा सब नाही त हमरा न न फुर्सत नहीं रही। सुस्ता एला न तब जेबे करबा नै। याबा आब बैठा। साँझ भे गेली घरू कनी काम धंधा है देखे के। कनका सुस्ता ले भ त कथी भ जेतै? आब न बैठा न। हम सुन हमरा सबके घरे नै काम धंधा, हम सुन त घरी जेबे ने। हमरा सबके कोन काम धंधा रहते? हमरा कनका माल जाल बांधे के है। भौजी खिसिया त खिसियाती न त काम धंधा त देखे पड़ती। हमहु सब चलब। आब आब बैठा बैठा। हुआ कनका बैठ रही थी। स्टैंड लगा दी ह। बालू में केना लगती? ऊपरे लगा दै छी। चढ़ा दो ऊपरे। देह पर नहीं चढ़ा दी ह। बैठा पैसा पैसा बोला की कहे गो? बोला तोरा सबके कहबो कथी कहलिए ग? ई तोरे खेत में कते आदमी काम काज क के स्कूटी लेलके मोटरसाइकिल लेलके, आ तू बियाह में कह कि कहिया के साइकिल पुरना चेंज नहीं करै छ। तोरा पुरना देखाइ छौ? त बीज से सब खा गेल, पूरा जाम लागि गेल। तब तब तोरा त मालूमे न। तब जर जुआन आदमी सब की जाने गेल बुआ अथी पुरान है। चाउर में तोरा पुरना चाउर है ना, आ पुरान साइकिल के बहुत महत्व होइ छै। आब लोग जमाना अनुसार चलते कि वह पुरना ढाठी धेले रहते। त तू तो बुझबे न कैलो एकर महत्व। जेना भेलो तरकारी में आलू के आ जंगल में भालू के बहुत महत्व होइ छै। होइ छै कि नहि होइ छै? तू ही कह। आब उ तरकारी में एकरा मिले भालू में रहते, साइकिल साइकिल रहते। तोरा जात में लौआ के आ पंछी में कौआ के बहुत महत्व होइ छै। होइ छै कि नहि होइ छै? तोरा सबके मालूम होता। पंछी में कौआ बहुत चालाक होइ छै। आ आलू तू देखो त आलू त सब में मिसा जाइ छै कि ना? तरकारी में जे तरकारी में मिस दह मिसा जाइ छै। ओकर बहुत महत्व। मरला में लकड़ी के आ जीता में बकरी के बहुत महत्व है। दूध, बकरी के दूध के बहुत महत्व है। बकरी दूध के महत्व है। बकरी के दूध के ना महत्व है। जब बच्चा जब जन्मातो ना तब पहले बकरिए के दूध पियबै छै, तब उ बच्चा स्वस्थ रहै छै। आइ काल्हि के जमाना में बच्चा सबके बकरी के दूध पिएबे त तखिनते भरना करऽ पड़त, कैलाकि बोखार लागि जाइ है की। तो जकरा न पियाबै छी ना तो वह कुपोषण हो जाइ छै बच्चा। कुपोषण भे गेल एना एना ट्यूली ट्यूली रहल चलैत कुपोषण वाला, बुझला? आ कहूँ जे उ बच्चा बड़का महंत या जनम गेलै त उ महंत केना के ओकरा पियौते बकरी बच्चा के दूध? करिया घरवाली के, घरवाली के बहुते महत्व होइ छै। केना केना कि करिया जे रहतो तनु उ बेसी स्नो पाउडर लगतो न, बेसी चमकौआ साड़ी लगतो के ई सब न लगतो, ओकरा में खर्च कम रहै छै। हाँ रहै छै कि न? तू ही समझ। तू सब अभी त नौजवान आदमी सब सब 12 गोरा पर रहै छ, ध्यान मारैत रहै छ के मारे रहै छ न? बात तू कत से कत पिछड़ा देलह। तै पर तू कह न त अपन साइकिल बदलबा कि नहीं बदलबा? आब कत कत बात के बहलिया दै छ। बात के एनी ओनी न करा, तू बात पहले सुना। करिया जात के खर्चा कम रहै छै, न ओकरा पर छौड़ा से बेसी लाइन मारलक, कहला कहलक करिए का। आ गोर पर देखो जकर घरवाली गोर हो छौड़ा खाली पीछा लागल रहतो अपना घरे वाले। भैया ई सब हटावा ना, ओइमे धिया पुता के कथी कर। तेकर बाद तोरो बुझाइ छै ओहने हाल हो कि देखै छियै का गोर आदमी पर देखो स्नो पाउडर बेसी लगतो, बेसी डिजाइन बनतो, ई हिपी कटा के देतो, बुझातो कि झाटि देलके दू चारि गो के हरा माल है। आ ओकरा पीछा देखबो त 4-5 गो रहत पीछा लागल के। उ बात सब हटाबो भैया, बुझल साइकिल तू बदलवा के नहीं देखे जे सब खा पका गेलै बीज बाज बाप केहनो नहीं लगे तोरा पर साफे सूट नहीं करे। साइकिल के बहुत महत्व बा। देखे छ गांव में सबसे बड़का सेठ तू छ, तोरा में जे काम क क क जन सब स्कूटर चढ़े है। बियाहे में का होता कोन ठेकान, बियाहे में का चढ़े छ अखिन तोरी नहीं भेल सूट नहीं करे है तोरा पर। अब गांव के बड़का जमींदार भ क तोरा में 10 गो लेबर खटे है तब तू बिगड़ल हा मोटरसाइकिल पर चढ़े छ, बढ़िया नहीं भेल। एकर बहुत महत्व पुरान साइकिल के। की महत्व है कनी कहबा तब न हम सब बुझब। पुरान साइकिल है ना, कहूँ जब कोनो रोड साइड में जकरा ध देबे ना कोनो न छूतो। ओ कहती पुराने धुराने है कहाँ लिउ हम एहन पुरान धुरान, ताहिके लागि कोनो में एकरा छू छपट न करतो। आ तेकर बाद घर जेबा तो कोनो आदमी मांगू न हतो, कहते पुरान है कहाँ ले जाओ, मथुरे है बोलू कहाँ ले जाओ के कर फेला पड़ गेली। कितनो कहबे बुझाय चेंज नहीं करते। आ नया जे रहतो चढ़बे करते, नया जे रहतो साइकिल चाहे कुछो दौड़ो के हतो मांगे, कोनो मांगे हतो हो हमरा जाए के ह बाजार हो ससुराइरे जाए के ह, साइकिल के चैन न रहे देतो एको गो। अब की कहियो भैया तू नहीं बदलवा त अब दोसर बात, लेकिन तोरो बात में दम है। की केना बुझाइ छ नहीं बात तोरो बात में एकदम दम है। एकर बहुत महत्व न है। देखो कोनो बेरा तू एहि पर जरने ला देला, तरकारिए ले जा बाजार, धाने ला देला, कोनो काम में तू एकरा यूज कर लेबा। आ नया रहतो त ओहो स्क्रैच लागि गेल कि एमे पुरान भे गेल कि चास लगते बोलू, एकर पेंट उड़ि गेल कि रहतो काम करी रहबा दोसर पोत आ ध्यान रहतो साइकिल पर रहतो कि ना। तई के लागे नया से पुराने अच्छा, नया नए दिन आ पुरान तो सब दिन सब दिन अपना घर में रहतो। कहला कि न चोरी चपट न कोनो लबड़ाई लबड़ी फुसियाई कोनो माने मतलब ने कोनो न कोई न रखतो। तई के लागे ये कहे है पुरान सब किस के बहुत महत्व है छै। पुराने चार पंथ कहै छै न से पंथ है। तो कभी में कहै छलै बुढ़वा से ने पुरान चार पंथ होय, बात ठीक कहला हो भैया, ठीक बुझाइ छै न। वाह भैया त आब त हमरा फुर्सत दा बात बुझ गेला। त हमहु सब जेबै घरे, आब साँझ पड़ि गेलै, साँझ पड़ि गेलै तब जाइ छियै। नहीं के देखला हल्ला केले त दूटा बुद्धि त हमहु सीख ली। आ तू चल जाता तो कथी सीखती, नए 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 सब दिन करती लेती लबका वही पुरान के बेच देती फिर लबका लेती घाटा लगे, वैसे ठीक तो भेले। आप ठीक भेले ना। तै पर आदमी सब के देखे छियै गांव घर में एगो जरे बियाह केला नहीं तो ओकरे पर रहे गया वह खातिर। हां देखी रही छो काम लागी कहबो काम कनका जो एगो कन दे तो हमरा न हो फुर्सत की। आ पुरान रहतो त ता करिए रहतो। चल चल त चल कोई लइयो नहीं जेत, कोनो ले जेत, कोनो टेंशन न रहतो। तई के लागी गोर पर बेसी विश्वास न करिया। ब्याह के को कराबे के होते त करिए उरिए करा दिया बुझला, करिया में बहुत फायदा है। तई के लागी आज हमरा अभी विदा दा, हम चल चल हम चल चल त चला।